श्रीमद्भगवद्गीता मैथिली पद्यानुवादक 18म अध्यायक दोसर खण्ड प्रस्तुत अछि। श्लोक संख्या 29 से आगाँ। ओम श्री हरि। तीन भेद बुद्धि आ धृतिक ई गुणक मोताबिक अलग अलग अछि। तीन भेद बुद्धि आ धृतिक ई गुणक मोताबिक अलग अलग अछि। सुनह से अर्जुन हमरा द्वारा पूर्ण रूपसँ कहल जाइत अछि। प्रवृत्ति निवृत्तिकेँ, भय आ भयकेँ, बन्धन मोक्षकेँ पार्थ जे जानय, कर्तव्यो अकर्तव्योकेँ जानय से सात्विक बुद्धि कहाबय। जाहि बुद्धिसँ धर्म अधर्मकेँ, कर्तव्यो अकर्तव्योकेँ नहि जानय जे ठीकसँ अर्जुन राजस बुद्धि कहाबै छै से। तमोगुणसँ घेरल बुद्धि धर्मे मानय अधर्मोकेँ जे, सब किछुकेँ उल्टे ओ मानय उनटे ओ मानय अर्जुन तामस बुद्धि छियैक से। अव्यभिचारिणी योगसँ इन्द्रिय, प्राण आ मन केर धारण होइत अछि, जाहि धारणासँ हे अर्जुन सात्विक धृति ओ कहल जाइत अछि। धर्म, अर्थ आ मोक्षकेँ जाहिसँ फल इच्छा राखैत धारण होए, आसक्तिसँ होइ जे धारण राजस धृति से कहल जाइत छै। जाहि धृतिसँ निद्रा, भय आ चिन्ता, दुख, घमण्ड ने छूटय, दुष्ट बुद्धिकेर धारण शक्ति तामस धृति से कहल जाइत छै। तीन प्रकारक सुख सेहो तोँ आब सुनि लएह ई हमरासँ, दुखक अन्त भऽ जाइ छै निश्चित जाहि सुखमे रमण केलासँ। सुरमे विषवत अमृत सदृश परिणाम दय, एहन जे सुख उपजै छै ओ तऽ बुद्धि प्रसादेँ। परमात्मा विषयक सुख जे नित आनन्द दै छै, सात्विक सुख सब द्वारा ओकरे कहल जाइत छै। इन्द्रिय आ विषयक संयोगसँ जे सुख भेटय, भोग करैत काल अमृत जकाँ जे बुझाइत अछि, परिणाम होइ निश्चित विषवत पाछाँ एकर, एहन सुखकेँ राजस सुख ओ कहल जाइत अछि। भोग करैत काल परिणामोमे आत्माकेँ जे मोहित कऽ लए, निद्रा आलस्य आ प्रभावसँ उत्पन्न ई तामस सुख कहबै। पृथ्वी आ आकाशमे कतहु देवहुमे ने ठाम एहन छै, प्रकृतिसँ उत्पन्न एहि तीनूटा गुणकेर जतय अभाव रहै छै। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्रकेँ सेहो कर्म स्वभावक कारण तीनू गुणकेर द्वारा बाँटल गेल छैक इहो सभ अर्जुन। समदम शौच, क्षमा आ सरलता, ज्ञान आर विज्ञान आ तप ई सत आस्तिक भाव सतत रहनाइयो ब्राह्मण कर्म स्वाभाविक बूझी। शौर्य, तेज, धृति, शासन क्षमता, युद्ध, पलायन भाव न कहियो, शासक भाव आ सतत दानरत क्षत्रिय कर्म स्वाभाविक छै ओ। कृषि कर्म, गौरक्ष आ वाणिज्य वैश्यक कर्म स्वाभाविक छै ई। शूद्रक छै जे कर्म स्वाभाविक चारू वर्णक सेवा रत होइ। अपन अपन स्वधर्म कर्मरत सिद्धिक प्राप्ति करैत अछि मानव। कर्म निरतकेँ सिद्धि भेटै छै जाहि विधिसँ से तोँ जानह। जाहिसँ प्राणीक उत्पत्ति होइत अछि, जगत समुच्चा जाहिसँ व्याप्त अछि, ओहि परमात्माक कर्म स्वधर्मसँ पूजन कऽ कए सिद्धि भेटैत अछि। अत्युत्तम दोसर केर धर्मसँ अपन धर्म गुणहीनो नीके। अत्युत्तम दोसर केर धर्मसँ अपन धर्म गुणहीनो नीके। नियत कर्म जे अछि स्वाभाविक तकरा कऽ लएह पाप नहि होइ छै। नियत कर्म जे अछि स्वाभाविक तकरा कऽ कए पाप नहि होइ छै। सहज स्वाभाविक कर्म दोष युक्तो जँ होय, कथमपि किन्नहु त्यागबाक चाही नहि अर्जुन। किएक तऽ आगि जेना झाँपल होइ सतत धुआँसँ, तहिना सबटा कर्म दोषयुक्त रहै छै सदिखन। आसक्ति नहि बुद्धिमे होइ आ अपन देहकेँ जीत लेलनि जे इच्छा रहित ओ सांख्य योगसँ प्राप्त होइन निष्कर्म सिद्धिकेर सिद्धिक प्राप्ति भेल साधककेँ, सिद्धिक प्राप्ति भेल साधककेँ, ब्रह्मक प्राप्ति जेना कऽ होइ छै, संक्षेपहिसँ कहब हे अर्जुन, ज्ञानक परा निष्ठा ई कहाबै। सात्विकतासँ बुद्धियुक्त होइ, सात्विक वृत्त सात्विक धृतिसँ नियमित होइ छै, होइ जे सात्विकतासँ बुद्धियुक्त होइ, सात्विक धृतिसँ नियमित होइ जे शब्द आदि विषयोके त्यागय, राग द्वेषकेँ त्याग करै जे रहै एकान्त आ भोजन नियमित, मन शरीर आ देह होइ वशमे, ध्यान योगमे निरत रहै जे वैराग्योमे होइ आश्रित जे अहंकार बल आ घमण्ड नहि, काम क्रोध परिग्रह त्यागय, ममता रहित आ शान्त चित्त होय, ममता रहित आ शान्त चित्त होय, ब्रह्म प्राप्ति केर पात्र छथि से ब्रह्ममे लीन प्रसन्न चित्त योगी, सोच करैत करथि नहि नहि किछु चाहथि। ब्रह्ममे लीन ब्रह्ममे लीन प्रसन्न चित योगी, सोच करथि नहि नहि किछु चाहथि, सब प्राणीमे एक भाव होइ, हमर भक्तिकेँ ओ पाबै छथि, ओहि भक्तिसँ तत्वसँ जानथि, हमरा जे छी जतबा छी से तत्वसँ जानैत शक्ति द्वारा, तत्वसँ जानैत भक्ति द्वारा हमरहिमे ओ प्रविष्टो होइ छथि। हमर जे आश्रय लै छथि भक्त से सबटा कर्म करैतो होइते होइतो हमर कृपासँ अविनाशी आ शाश्वत पदकेँ प्राप्त करथि ओ। श्रीमद् भगवद गीताके ई 18म अध्यायके दोसर भाग खण्ड खण्ड ख एहिठाम पूर्ण भऽ रहल अछि। हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम।